ये हाँ। टीवी कहाँ छेने लावा टीवी ले लिए बाबा कथी भेल अरे मुंह पर चढ़ गेल छै कथी भेल पहिने टॉयलेट जा दिया गर्दन से आप क्या मार अपने टीवी लाओ हम टीवी ला के खिला लावा ई दिमाग खराब करने बा नहीं आए तो टीवी तो अपना भैया के फिर फोन करके बुलाए टॉयलेट जान दिया आवन दिया नहीं पहले टीवी आनू अरे बाप बाप my सब बाप निकाल दो बखने में भैया का आवन दिया 10 मिनट के तो बाद ना टीवी लाओ लाओ का पहले हम कुछ नहीं जाने छे हां सब दिन 12 बहाना 13 ना अपने अभी हम जनकपुर वाली कह के 10 मिनट में ये लिया तब फैले नहीं 10 मिनट में एको मिनट नहीं चुपचाप आइन देबे कि नहीं देबे टीवी तो की करिए पेंटे में क्या दिया टीवी आनबे कि नहीं आनबे हां से बात कहू हमरा आनबै आनबै कखन आनबे भैया 10 मिनट गेलिए गेलिए ये सुनो ना ये हाँ ये जब हम डोले के पानी उछल के देब हैं बजर खसवा करे ही के ना जेना ढड़का पर से पानि खसै छै तहिना नीचा ढड़क गेल छै हाँ, सब बहाना है एकर कुछो नहीं देखो खने हम देखी ना टीवी नहीं लाबो बाप रे कते नीक छै हमर कनिया कनि जा दिया 10 मिनट में गेलिए गेलिए हम्म। अरे वाह आ तब आबै छी तऽ फाइल से गप करै छियै जा जल्दी अरे वाह बजर खसवा आज टीवी कनि नहीं लाबू ना देखबे छियै हम नहीं एकरा हम सीधे हम देखैली हम अरे वाह जनकपुर वाली है का दे आ मन खुलासगर लगैया आब गप करे में नीक लगतै रे कनि हाथ मोट एना आबै छै अरे बाप रे बाप बाप रे हे जनकपुर वाली एना सुना ना ढकले छ ना किला यार नीके बात खून कर मुखनी अगर म्या नीके बात की सुना ने ना है का दे अहाँके जे ललका साड़ी में देख जाइ छी जनकपुर वाली हम्म बाप कसम हे जेना एम्बुलेंस के हेडलाइट के तरह लगैत रहै छै देखै मे कते नीक। हम हेडलाइट से तरल बजर खसवा थम तू अरे सुनू ना सुनू ना हेडलाइट की तरह लगै छी हम हां लाले लाल लाले लाल लाले लाल लाले लाल हम कुछ नहीं जानै छी हमरा टीवी आनि देबो टीवी तऽ आनिए देबै की टीवी आनि देबै तऽ हमरो फायदा होतै ना मामा या कनिया हीरो हीरोइन के देखबै फिल्म टीवी ले रिमोट लगा तब सोचबे करते कि टीवी ला करते हैं मारे छै लोग आर देखते तऽ हाँ। लाज नहि लगैत लाज लगी एकरो लाज लगी कनिया छै कि सार छै अहाँ हम सर छियै बच्चा खस कोनो कर्म नहीं नहीं, मतलब- कोनो कर्म नहीं मतलब ई कहलिए कनिया तऽ घर वाला ला सब भी जोका रहे छै आ सार एना एना करला लगले एतऽ नचरला लगले एतऽ नचरला बजर खसा बेसी जब बजर के खुरी गर्दन चाट के मार देली अरे बाप रे हाँ। जाओ ना टीवी लाबो का ना रंगीन हाँ सदा से काम नहीं चलता ना सदा नहीं चाहिए हमरा रंगीन टीवी चाहिए कहलकै चल चली सदा जे निमहा बाप दादा ई कहानी माहे है तो सदे लिए ना कम दाम। नहीं नहीं लेबै हम सदा रंगीन हाँ कते दिन से कहै छी हम ओही द्वारे हम देखबै छलहुँ पूरा भाई के चलि गेल बाप रे हमर जनकपुर वाली की टिकली कते नीक लगैत रहै छै ठोर में जेना लागै छै ललका प्लास्टिक के सर्जरी लगेने छै भोरे भोरे एते श्रृंगार केना कयल ले जनकपुर वाली बस फसले लगाती त हैं ना। ओहू लागिन त राति मुंह झड़की हो नहीं बढ़िया बढ़िया बाप रे कते नीक लगै छै खुद नहारू आ कान में तीनटा गोटी पहिने आँखि नहि सुझै लोक कते एहने एहने गोटी खाय बस खसा बेसी बकबक करबी त मारबो कान के जड़ में गिरबे धान के जड़ में तभी से लपर लपर खइने हब तऽ धान के जड़ जड़ में थप्पड़ लग तू धान के जड़ में गिरबे तऽ पानो खेबा हाँ पान खाइए गाम जाइए जान गेलियै कोन धप्पड़ चाना कनिया भए गेलै कथी कहल गया नहि कहलियै हमर कनिया बढ़िया छै सलाह सजेशन बढ़िया दै छै करे बेर में बेसी दहेजो नहि लेलियै कहलियै संस्कारी हेतै दहेज नहीं लेलकै दहेज नहीं लेलकै एते जे भरि भरि के देलकै बक्सा भरि भरि सोना चानी ढौआ दहेज नहीं लेलकै बेसी टका लेने रहियै हाँ ओहि समय मे कमे मे बियाह कए लेलियै हन दुल्हा भेटतियै हाँ हम तऽ कहै केकरो नहीं मिले बकलू और दूल्हा ढाल ले लबा तऽ छोड़ि कऽ जो ने दोसर खेत रह चली कए लिअ अखने रुकू से नीके बात कहै छी सुनू ने नहीं रुकू ना जनकपुर वाली सुनू ने लाठिए नहीं भेटे है तू पर नहीं वो एकरा कहाँ कहाँ सुनू ने रंगीन टीवी खाना बना बुझलिया नहीं बनाबी खाना। बाबा, नहीं बनाबी खाना। टीवी नहीं लाबो तब तक नीचे आबते हम खाना नहीं बना देबी खाए। पेट के वोल्टेज में मारे छी, वोल्टेज खराब भए जाए। देबो धिपले धिपले खाइला तब तक, तब तक सठिए मुंह पर देबो। तो भूखले जेबे बाजार? भूखले जाओ आ सुखले जाओ, जब तक टीवी नहीं रहती ना तब तक खाना तक की पानी तक नहीं देबे। तो कपड़ा आरू ने पिनबा? कपड़ा के पहनते? तो एना लंगिया पिनना जेबे बाजार। छोरी सबके जल्दी लाइन मारला कपड़ा पहन के जाए। बाजार जेते तो निक कनी नहीं लगते देखे में, तू एना जेते या कतना जेते ना कत सूट बूट लगा का ते बंदर जे खा लगते। हम लगे छे बंदर जकां आ ई लगे छे छुछुंदर जकां। हां ना। छुछुंदर। एक मिनट, गप में, गप में के आ गेले, गप में के आ गेले, गप में, गप में के आ गेले, गप में। गप में। आ बाबा, आ बाबा। अब हमने कहबे, हमने कहबे, हमने कहबे, अब चलू गो। छुछुंदर। कपड़ा पिनबे ना। कपड़ा पिनबे, चुपचाप कपड़ा पहन के जल्दी आबो। आ जाओ टीवी लागल। तो या। आए देख लो काय फेर। या, या। आ बेलने बेलने से रोटी जी खा बेल देबे। या ना। जाओ जल्दी। कपड़ा पिनबे या ना। बाहरी को